विजयदशमीके हमरा सब बात कऽ रहल छी। अनिल मिश्र अपना छातीपर हाथ राखिकऽ या भगवतीके सामने राखिकऽ हमरा वचन दऽ सकै छथि या दिल खोलिकऽ कहि सकै छथि जे ओ अपना कार्यकालमे घूस नहि लेला है? छातीपर हाथ राखिकऽ कहै छी, विजयादशमी छै, एक आदमी नहि ठाढ़ हैत। अन्तरात्मासँ कहै छी जे कहियो एहि बात लए एक आदमीके ठाढ़ कऽ दी जे सामना सामनी ई कहि दिए जे मुखिया जी हमरा सब एतेक रुपैआ लऽ लेला, हम ओहि दिनसँ चुनाव लड़नाइ छोड़ि देब। जे घरके गार्जियने ढील रहतै, ओकर धियापुता तऽ उदण्ड भऽ जेतै। तऽ हम चूँकि कड़गर गार्जियन छी आओर हम जाबे तक अहाँ सबके आशीर्वाद हमरा भेटैत रहत, हम कतहु ढील नहि देब। हम नहि एहिठाम अवैध रूपसँ शराब पीबऽवलाके, अवैध रूपसँ समाजमे कुरीति फैलाबऽवलाके, कोनो तरहक अपराध करऽवलाके कतई ढील नहि देबऽके चाही। दोसर छै जे हमरा एहिठाम अगर सामाजिक कुरीति बढ़तै, सभ्य समाजके घरसँ बाहर निकलनाइ बन्द भऽ जेतै। महिला मुखिया छथि हमरा एहिठाम, हम एतेक बात तऽ जरूर छै, आइ तक महिला सुरक्षित छथि। हमरा एहिठाम महिलाके सुरक्षाके गारंटी छै, कोनो तरहक दिक्कत नहि छै। प्रायोरिटीपर महिलाके बात सुनल जाइ छै। पति सङ्गे पति अगर ओकरासँ झगड़ा करै छै तऽ पति पत्नीके सबसँ पहिने बात सुनिकऽ ओकर निदान कयल जाइ छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। सबसँ पहिले आइ मैयाके जतरा छलनि हेँ और साल भरिसँ जे हमरा सब एक एक दिन आङुर पर गनैत रहैत छी, ओ प्रतिपदासँ दशमी धरि जे छै से एक एक दिन हमरा सब मैयाके साधना आराधनामे रहलहुँ। आओर सम्प्रति जे छै से हमर जे वेशभूषा अइ ओ वएहवला अइ। तऽ हमरा लागल जे आजुक जे काज हेबाक चाही या फेर पछिला कतेको दुर्गा पूजामे जे हमर रिपोर्टिंग भेलए से इएह परिधानमे भेलए, तऽ तैँ एहिपर कोनो भी विशेष जे छै से चर्च परिचर्च नहि हेबाक चाही। आओर अपने समस्त जतेक मैथिल छी, सङ्ग सङ्ग सम्पूर्ण जे अखिल ब्रह्माण्ड अधिनायक जतेक केओ गोटा लोकसभ छथि, सभ गोटाके जतराके बहुत बहुत शुभकामना। कहियो मुखिया जी सीरीज लऽ कऽ हमरा सब विभिन्न पंचायत, विभिन्न प्रखंडके अलग अलग पंचायत हमरा सब जा रहल छी और ओहिठुनका जे जनप्रतिनिधि सब छथि तिनको सबसँ बातचीत करबाक कोशिश करैत छी। खास कऽ ओहन जनप्रतिनिधि सब जे अपन जे काज छनि, जे पछिला 5 सालके या ओहिसँ बेसीके जे कार्यकाल रहलनि हँ, तकर जे कार्यकुशलता या कार्यप्रणाली छनि तकरा पर बजबाक लेल तैयार होइत छथि। तऽ एखन जेनाकि अपने सब जनैत छियै जे मधुबनीमे राजनगर आओर खजौली एहि दुनू प्रखण्डके जे विभिन्न पंचायत छै ताहिमे चुनाव भऽ रहल छै। 20 तारीखके मतदान हेतै, 18 तारीखके साँझमे 4 बजेके बाद चुनाव प्रचार बन्द भऽ जेतै। आओर एखन हमरा सब रघुनी देहटमे छी आओर एहिठामसँ पूनम मिश्र जे छै से पछिला 5 सालसँ मुखिया छथि। आओर कही जे ई सीट जे छै से परम्परागत एहि परिवारके सीट छै। आज़ादीके बादसँ लगातार जे छै से हम ई कही जे जतेक दिन पंचायतमे जनप्रतिनिधि रहल हेता, कमोबेश जे छै या कमोबेश की कही 100% जे छै से हिनके लोकनिक एहिठाम शासन रहलनि हेँ। जे पहिले अनिल जीके पिताजी, ताहिके बाद अनिल मिश्र अपने आओर ओहिके बाद अनिल जीके पत्नी छथिन पूनम जी, 5 साल कार्यकाल अपन पूरा कयलनि आओर ओहिके बाद जे छै से पुनः अगिला 5 सालके लेल अपन दावेदारी दऽ रहल छथिन। तऽ अजुका जे हमसब बातचीत करब से ओहिमे हम दुनू गोटाके बैसलियनि। हालाँकि मिथिला मिररके अपन ई कथन छै जे जनप्रतिनिधि मतलब जनप्रतिनिधि, लेकिन कंटिन्यूटीमे जे छै से बारम्बारतामे अनिल जी आओर पूनम जी, ओहिसँ पहिले हुनकर पिताजी, तऽ तैँ गैप छै नहि। तैँ हमरा लगैए जे दुनूके बैसा कऽ जे छै से नहि सिर्फ 5 साल, एखुनका जे ई 4 टेन्योर रहलै, अर्थात 20 आओर प्लस जे अबैवला 5 छै, तऽ 25 सालके हिनकासँ लेखा जोखा लेल जाय। आउ तऽ सबसँ पहिले जे मुखिया छथि पूनम जी, पूनम मिश्र, हुनका स्वागत करै छियनि। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिररमे। अहूँके आ अहाँके चैनलोके धन्यवाद करै छी। पछिला 5 सालके जे अहाँके कार्यकाल रहल है तकरा कोन हिसाबसँ देख रहल छियै या ओकरा विषयमे की कहऽ चाहबै अपने? 5 सालमे जे नल जल योजना छै सबटा पूरा भऽ गेलैए। आओर शौचालय, स्वच्छ भारतके जे छै से शौचालय, ओहो काम पूरा भऽ गेलैए। आओर जे बाहर रहै छथिन, जे गाम एलखिन हँ, तऽ जिनका नहि भेलै से आगे हेतै। तऽ हालाँकि हमसब घुमबो केलहुँ हँ अहाँ ओहिठाम आओर ओहिके बाद जे छै से आगो घुमब, ई कोनो एकटा रिपोर्ट कऽ कऽ जे छै से हमरा सब एकरा छोड़ि नहि देबै। तऽ अहाँ वोट माँगैके लेल जा रहल छी पुनः जे छै, तऽ जनतासँ जे छै से की आह्वान करऽ चाहबनि अहाँ? हम तऽ सभटा काज केलियै यऽ, जनता खुश छथिन। आओर जनता वोट देबे टा करथिन। हँ, विश्वास है, 100% विश्वास है जनतापर जे वोट देबे टा करथिन। पहिले कहलहुँ हेँ जे लगातार जे छै से परिवारके परम्परागत सीट रहलनि हेँ आओर अनिल मिश्रके पत्नी छथिन पूनम मिश्र, जे 5 सालके विषयमे संक्षेपमे जे छै से जवाब देलनि हेँ। आओर खास कऽ जे पुरुषसँ जे महिला जतऽ जतऽ शिफ्ट भेलैए क्षेत्र, ओहिठाम काज सभटा जे छै से पतिदेवे करैत छथिन। पहिले कहलहुँ जे जँ ब्रेक भेल रहितै तऽ बातचीत हुनकेसँ करितियनि, चाहे जेना बातचीत करितथि वा नहि करितथि, लेकिन ई लगातारमे छै तऽ तैँ हिसाब किताब जे छै से हिनकासँ पूछल जेतनि। आओर एकटा चीज आओर जे सवालके मतलब सवाल होइ छै, सवालके मतलब कोनो मैनिपुलेशन नहि होइ छै। आओर एहिठाम जे छै से जतेक हार्ड हिटिंग सवाल हेतै से मुस्कुराइत पूछल जेतै। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। जी, अहूँके बहुत बहुत ग्राम पंचायत रघुनीरघाटमे स्वागत है। पछिला 5 साल नहि, पछिला 20 सालके जे छै 4 टेन्योरके अहाँसँ हिसाब किताब जे छै से एहिठाम 20 साल बहुत समय होइ छै आओर हर 5 सालके बाद 10 सालके बाद जे छै से एंटी इनकम्बेंसी चलै छै। आओर खास कऽ जे एखुनका जे माहौल छै 82%, 90%, 95% सुपड़ा साफ भऽ रहल छै जे जनप्रतिनिधि छै, ताहिमे अहाँ अपना आपके कतऽ देख रहल छी? हमरा पूरा प्रखण्डेमे नहि, जिलामे हमर जे नाम अइ या हमरा परिवारके जे नाम छै, हमरा पूर्वजसँ, हमरा पितेजीसँ हमरा ई अइ कि जिलामे कमसँ कम लोक तऽ ई एहि दुआरे जनैए जे ई मुखिया भऽ कऽ पूरा जिला भरिमे 1 टू 5मे हमर पञ्चायत अइ। तब ई तऽ साधारण सोचके बात छै कि जे 1 टू 5मे रहतै ओ किछु ने किछु काज तऽ केने हेतै, जाहिसँ जनता एतेक लगातार ओकरा रखलकै। नहि तऽ जनता तऽ ककरो नहि होइ छै बिना काजे, तऽ जकरा एक बेर देखतै 2 बेर अहाँ ठगि लेबै, 5-5 बेर नहि ठगि लेबै। आ जनता देखलकैए जे नहि, एकटा वर्क करऽके एकरा क्षमता छै, अपना आपमे 24 घण्टा सेवा दऽ सकैए। दोसर हमर कोनो काजेटा नहि अइ, जनतेके सेवा केनाइ हमर काज अइ। तऽ लोग ई देखैत एलैए लगातार आओर एखनो हमरामे विश्वास छै, ई हमरा विश्वास अइ। आओर कमसँ कम जे केओ उम्मीदवारी देलखिन तऽ पहिने तऽ होइ छै जे बहुत उम्मीदवार नहि भेटै छै, तब किछु लोकके ठाढ़ कऽ देला विभिन्न तरहके मुद्दा, धर्मके, जातिके, तऽ क्षेत्रीयताके मुद्दा लऽ कऽ अयला। लेकिन एहिठाम छै जे काम बोलता है, काज बजै छै, आदमीके बजने आदमीके केने नहि, ओ काज बजै छै। आओर काज जखन बजै छै तऽ बढ़िआँसँ बजै छै। कहियो हमरा 500सँ नीचाँ नहि जितलहुँ, हम ऊपरे जितलहुँ। छोट वोटरके ई क्षेत्र छै आ काज हम बढ़िआँ केलियै यऽ, आगुओ बढ़िआँ काज करऽके आ जनतोके उम्मीद छै जे ई करता। सबसँ पैघ बात छै जे एहिठाम एहि 25 वर्षमे, माने 25वाँ वर्ष शुरुआत भेलैए, 25 वर्षमे कहियो हमरा एहिठमा सामाजिक सौहार्द नहि बिगड़लै। एहिठाम विभिन्न जाति विभिन्न धर्मके लोग रहै छै आओर कहियो एहिठाम ई नहि लगलैए जे कतहु ऊँच नीचके व्यवस्थामे ई सोच छै। समान अधिकार समान रूपसँ सबके व्यवस्था एहिठाम छै। एकटा बात तऽ बिल्कुल जायज छै जे एक बेर केओ ककरो ठकि लै छै, 4 बेर नहि ठकि लेतै या 5 बेर नहि ठकि लेतै या 6 बेर नहि ठकि लेतै, एहिमे तऽ अहाँ विजेता छी। लेकिन दोसर अहाँ समान अधिकारके बात केलियै, ऊँच नीचके कोनो बात नहि केलियै, तऽ सीधे सीधे जे छै एखन जे वर्तमान जे 1,20,000 टाका या ओहिमे आओर मजदूरी ऐड कऽ दियौ आओर शौचालय ऐड कऽ दियौ तऽ लगभग 1.5 लाखके आसपास ओ अमाउंट बैसि जाइ छै। ओहि 1.5 लाखमे कतहु 25,000 कतहु 30,000 एहि हिसाबसँ घूस चलि रहल छै। शौचालय जे छै से कथित रूपसँ कही या ई कही जे नहि, कथित रूपसँ नहि कहि कऽ कही जे ई पूरा बिहारमे बान्हल छै जे 2000 टाका ओहिमे लगबे करै छै। तऽ की आइ विजयदशमीके हमरा सब बात कऽ रहल छी, अनिल मिश्र अपना छातीपर हाथ राखि कऽ या भगवतीके सामने राखि कऽ हमरा वचन दऽ सकै छथि या दिल खोलि कऽ कहि सकै छथि जे ओ अपना कार्यकालमे घूस नहि लेला है? छातीपर हाथ राखि कऽ कहै छी, विजयादशमी छै, एक आदमी नहि ठाढ़ हैत। देखियौ, हमरा जखन वोट होइ छै तऽ एहिठमा 6000 6500 वोटर छै, हमरा 4000 करीब भेटैए वोट, तऽ 2000 तऽ निश्चिते रूपे विरोधी हेता, तऽ ओ तऽ हमरा पक्षमे नहि कहता। लेकिन एकटा अपन आदमीके अन्तरात्मा छै, ओहिमे छै जे हम अन्तरात्मासँ कहै छी जे कहियो एहि बात लए एक आदमीके ठाढ़ कऽ दी जे सामना सामनी ई कहि दिए जे मुखिया जी हमरासँ एतेक रुपैआ लऽ लेला। कहऽ लए ओ 2000 आदमीमे सँ बहुत आदमी हैत जे हमरा कहि देला, लेकिन अगर ओ प्रूव कऽ कऽ देखा दिए हमरा साक्ष्यके सङ्गे जे मुखिया जी हमरा लेलथि हँ, हम ओहि दिनसँ चुनाव लड़नाइ छोड़ि देब। ई दाबी अइ हमर। एहन हमरा हमरा तऽ नहि लगैए कि एहन व्यक्ति हमरा विरोधियोमे एहन व्यक्ति भेटता, बहुत कम आदमी हेता जे कह अगर भऽ सकैए ओ कहि देत तऽ कहि देत, नहि तऽ हमरा नहि लगैए जे हमरा विरोधियोमे एहन आदमी भेटत जे मुखिया जी हमरासँ सामना सामनी पाइ मङ्गलथि हँ, पाइ लऽ लेलथि हँ, ई कहऽवला नहि भेटत। तऽ बहुत ढङ्ग एहन होइ छै जे मुखिया जी अपने नहि गेला, मुखिया जीके केओ चमचा बेलचा एना अन्दर दऽ कऽ हाथ दऽ कऽ जे छै से सेहो लऽ लै छै, तऽ तेहन तरहक किछु प्रथा? देखियौ की की छै ने एहिमे श्रीमान, कि होइ छै कि जे जखन पावरमे छियै, हम पदपर रहै छियै, तऽ निश्चित रूपे आगू पाछू लोक ओ कतहु होइ छै। आब समूचा संसारके हम ठिकेदारी लऽ कऽ चलबै से बात तऽ नहि छै। हमरो रहै छै जे चुनाव लड़ऽके छै, 5 वर्ष तऽ टिकल रहऽके छै, ओकरा बाद फेर चुनाव लड़ऽके छै। आब केओ कोनो माध्यम ककरोसँ ककरोपर लाँछन लागि जाइ, ककरो कहि दै, एहि दुआरे डायरेक्ट हिट मुखियाके अहाँ कऽ दियौ जे मुखिये टा लेलक, ई बात तऽ हमरा सर्वथा ई सोचके हम नकारै छी। आओर केओ लऽ लेलकै तऽ हमरा ई कहत जे केओ लऽ लेलकै ने हमरा शिकायत केने होय तऽ शिकायतके दूर करऽ लए हमरा कहबे नहि केला आइ तक जे फल्लाँ हमरासँ पाइ लेलक आ मुखिया जी हमरा पाइ रिटर्न करा दिअ, हमरा इहो आइ तक शिकायत नहि भेल। अगर किनको मोनमे ई बात छनि तऽ हेतनि तऽ ओ अलग चीज छै, लेकिन हमरा आइ तक इहो शिकायत करऽवला नहि केओ भेटला जे हमरासँ फलाना आदमी या अहाँके नजदीक रहऽवला ई आदमी पाइ लऽ लेने अइ हमरासँ, नेवर कहियो हमरा ई शिकायतो नहि केला। दरअसल अहाँके पंचायतसँ एकटा हम रिपोर्ट केने छलहुँ हँ जे अहाँके बिना संज्ञानके छलैए, आओर ओहि रिपोर्टके बाद हमरा सबके बहुत तरहके एहन तरहक फोन कॉल्स आयल जे ई अहाँ ओहि जगहपर चलि गेलहुँ जे जतऽ मुखिया जी काज केने छलाह, फल्लाँ ठाम एबै तऽ ओहिठाम काज नहि भेल छै। तऽ एहनो किछु रिपोर्टके लिंक्स जे छै से हमरा सब तक ओ शेयर केने छलथि जे फल्लाँ ठाम काज नहि भेल छै। तऽ 20 सालके जे कार्यकाल छै से बहुत नमहर कार्यकाल होइ छै, एकरा कम तर नहि आँकल जाय। तऽ एक तरफ अहाँ कहि रहल छी जे पंचायतके सर्वांगीण विकास भेलै, दोसर दिस हमरा सबके ओ उपमा देल जाइए कि अहाँ सबके जे रिपोर्ट अइ से मैन्युपुलेटेड अइ, अहाँ सब मुखिया जीसँ टका लऽ कऽ जे छै से काज करै छी। ओहि परिस्थितिमे अगर ओ एकटा रोड नहि अगर बनल छै 20 सालके कार्यकालके बाद, तऽ ओहिपर प्रश्न चिन्ह अहाँके कार्यकुशलता पर अवश्य उठतै जे एकटा रोड किया बाँकी छै। सबसँ पहिने तऽ हम कहब कि समझऽके चीज छै, आओर हमरा लगैए जे बेटर अहाँ बुझबै ओहिमे बढ़िआँसँ। देखियौ किछु रोड होइ छै जे हमसभ योजनामे देलियै, ओ योजना चयन भऽ कऽ गेलै, आब ओहिमे काज हेतै। होइ छै कि जे जेना विधायक भेलखिन, एम पी भेलखिन, ओ योजना ऊपरेसँ लेलखिन, हमरासँ एन ओ सी लिखेला, ओहिमे फंड अलॉट केलखिन। आब होइ छै कि जखन हुनका फंड अलॉटमे मने योजना लेबऽसँ लऽ कऽ हुनका बनबऽ तकमे कमसँ कम 4 साल 5 साल समय लगै छनि। हमरेपर 100% छोड़ि देथिन तऽ छै जे 5 सालके अन्दरमे जे योजना हम लेलियै यऽ ओ कमसँ कम पूरा करबाके दिशामे हम बढ़बै। दोसर की छै, अहाँ 2001 ईस्वीके याद करियौ, ओहि समयमे सम्पूर्ण रोजगार योजना चलैत रहै। ओहि समयमे की भेटैत रहै, थोड़ेक पाइ, थोड़ेक चाउर, लाखो टका नहि एक पंचायतके एक सालमे भेटै, ओकरा सङ्गे चावल भेटै। बड़ा दिक्कत भेलै, सिर्फ माटिके वर्क होइत रहै। 2006 तक कमोबेश ई स्थिति भेलै। 6मे मनरेगा सुचारू भेलै, ओहूमे बैंड रहलै, सिर्फ माटिके वर्क मैन पावरसँ कराबऽके छै, अहाँ ओहिमे ट्रैक्टर नहि लगा सकै छियै, मशीन पावर नहि लगा सकै छियै। मैन पावर लगाकऽ जे सम्भव भेलै माटिक वर्क होइत गेलै। माटि की छै जे माटि भेलै, हमर इलाका वाटर लॉगिंग इलाका छै, पानि लगै छै बरसातके, ओ निश्चित रूपे एहि साल माटि भरेलै तऽ ओहिमेसँ किछु ने किछु माटि बरसातमे ढहबे टा करतै। माटि ढहलै, फेर 3 सालके बाद ओहिमे वर्क होइ छै। 3 साल तक तऽ बाउंडेड छी हम जे ओहिमे काज नहि कऽ सकै छी। जखन 2011सँ जखन फ्लो भेलै थोड़े पाइके, तऽ जखन जेना चतुर्थ वित्त आयोग हम बारहवीं तक रहै, 13वीं जखन एलैए ने तऽ तखन पाइके थोड़े फ्लो बुझेलैए। फ्लो बुझेलैए तऽ जे सम्भव भेलै पी सी सी, हमरा लगैए जे एकटा सिर्फ वार्ड छै, हम मुक्त कंठसँ एहि बातके स्वीकार करऽ लए तैयार छी जे 4 नम्बर वार्ड हमरा एहिठमा अइ। रोड टोटल खरंजा छै, पानि नहि अहाँके पएरमे छू सकैए। आब देखियौ की होइ छै, गाँव घरमे अहाँ सड़क बना देबै, सड़क बना देबै तऽ रोडके चौड़ाइ 8 फीट रहै छै, दुनू बगलसँ दरवाजा अहाँ भरि देबै तऽ निश्चित छै जे पानि ओहिमे लगतै, आ तखन अहाँ दोष देबै मुखियाके। ई तऽ गलत बात छै। अहाँके ओहि रोडपर पानि एक रत्ती कटलासँ जाहिठाम पानि बहि जेतै, अहाँ जानि बुझिकऽ ओहिठमा पानि लगबै छियै, अगलाके ओहिठमा परेशानी होइ, अहाँके व्यक्तिगत जे मने विरोधाभास रहत आपसमे, ओकरा अहाँ सड़कपर निकालबै। नल हम एखन लगेलियै यए, अहाँ चलू 4 नम्बरके चलू बात करै छी, हम वर्क कऽ देलियै 1 मास पहिने, मने 1 मास 1.5 मास पहिने ओ वर्क खतम भऽ गेलै। अखन हमरा सङ्गे चलू, 50% टोटी एक बेर अहाँ उखाड़ि कऽ फेक देलियै। कहू मुखियाके ई सामर्थ्य छै जे दुबारा जेबीसँ लगबैत लगबैत ओ मरि जायत? सरकार हमरा मानतै जे एक बेर बिल फाइनल कऽ देलकै, हमरा 4 बेर बिल बनेतै सरकार? अहाँ टोटी तोड़ि देबै, कतहु कोदारिसँ काटि देबै। अखन एतेक जागरूक नहि भेलै जे दोसर जे कटै छै ओकरा, या दोसर ओकरा नष्टके प्रक्रियामे लगै छै, ओकरा बगलगीर रोकतै तक नहि। ई नहि कहतै जे ओ ई समाजक चीज छै, अहाँ रोकबै नहि, हमर घर 2 किलोमीटर पर अइ, हम की पहरा देबै 24 घण्टा? ई अहाँके सोचबाके चाही जे हमर वर्क केना हैत। 4 नम्बर वार्डके हम बात उठेलहुँ हेँ, अहाँ कहबे केलहुँ हेँ। 4 नम्बर वार्डमे टोटल रोड, टोटल सड़क अहाँके खरंजाकृत भेटत, माटिके नहि भेटत। अहाँ देखबै जे ओहिमे मुख्यमंत्रीके मुख्यमंत्री सड़क योजनामे बीच गाँव दऽ कऽ पीच सड़क गेल छै, हमर देन अइ। तऽ अपने कहलहुँ जे 4 नम्बरमे जे छै से सभटा सड़क जे छै से प्रायः खरंजाकृत छै। ओहिमे छै कि जे बड़का बड़का नेताजी सब छथिन, ओ नेताजी सब 100 बेर ओहि रोडके जिला योजनामे दऽ देलखिन। आब जिला योजनामे जे सड़क चलि जाइ छै से पंचायतसँ नहि बनतै। एक बेर ओहिठमा फिक्स भऽ गेल, फिक्स भऽ गेल। हमरासँ NOC लऽ लेलहुँ, बात खतम भऽ गेल। हम NOC लिख कऽ दऽ देलहुँ अहाँके। 1 किलोमीटर सड़क सैंक्शन भेलै प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजनामे, ओ सड़क योजनामे पास भेल, 4 सालसँ पड़ल छै। नहि हमरा एहिठमा एकोटा विधायक ध्यान देलखिन, नहि MLC ध्यान देलखिन, नहि MP ध्यान देलखिन। ओ 4 सालसँ पड़ल, ओ टुकड़ा टुकड़ामे बनैत गेलैए। हमरा जतबे पर सरकारसँ फ्लो हेतै रुपैआके, ओतबे मुखिया जी द्वारा बनायल जेतै। तऽ जतबा दूर फ्लो होइ छै ओतबा दूर बनै छै, फेर जतबा दूर फ्लो भेलै ततबा दूर बनलै। हम एक एकटा गली बना दैतियै। शुरुआत भेलै, शुरुआत भेलाके बाद सरकारके तुरन्त चिट्ठी एलै जे प्रायोरिटीके आधारपर अहाँ जल नलके वा कार्य पूरा करू। अहाँ श्रीमान जिला भरिमे घुमै छी, हमरा नहि लगैए जे बिरले पंचायतमे 13 वार्डमे अहाँके निर्बाध गतिसँ पानि भेटैत हैत। हम 100% माननीय मुख्यमंत्री जीके महत्वाकांक्षी योजनाके मूर्त रूप आनि देलियनि हेँ धरतीपर। हमरा एहिठामके किछु लोग, किछु तत्व एहन छै जे नीको काजके खराब रूपमे प्रस्तुत करऽ चाहै छै। भऽ सकैए जे ओ बहुत तरहक बात कहता, एकोटा वर्क नहि भेलै। रे भाइ, पहिने अपना भीतर तऽ ह्यूमैनिटी आओर मानवताके बात कऽ कऽ जे अहाँके पड़ोसीके पानि हेलबै छियै, एक रत्ती अहाँ अपन दिस माटि काटि देलासँ ओ पानि बहि जेतै, ओ तऽ पहिने अहाँसँ कयल नहि होइए। सभटा लाँछन मुखियापर। मुखियाके तऽ एहि 2 पंचवर्षीयसँ थोड़े मोड़े पाइके फ्लो भेलैए। आबि रहल छै एहिपर। आ जाहि पंचायत जे माफ करब, जाहि वार्डसँ रिपोर्ट केने रही ओहिठाम पता लागल जे 4-5 दिनसँ जे छै किछु दिनसँ नल जलके जे पानि छै ओ निर्बाध रूपसँ जे छै से नहि आबि रहल छै, तकरा विषयमे। देखियौ, होइ छै 13टा मे छै, सारा किछु सिस्टम छै। कखनो बिजली फेल्योर छै, की होइ छै जे कखनो एतेक नहि बिजली हमरा सब एहिठमा फ्लक्चुएट करै छै जे बार बार कखनो स्टार्टर खराब भेलै, बार बार कखनो मोटर जरि गेल। अखन 3टा वार्डमे मोटर जरलैए। सरकार कहै छै जे ओहिमे खर्चा तऽ ओ पंचम वित्त आयोगसँ आनियौ। हम जे पंचम वित्त आयोगसँ पेमेन्टपर रहबै तऽ कमसँ कम 2 मास लगतै। जी, तऽ पंचम वित्त आयोगके भरोसे हमसब नहि रहै छियै। हमरा 3टा वार्डमे एखन रिसेंटली जरलैए आओर तीनूमे पानि शुरू भऽ गेलैए। 10 नम्बरसँ इएह 4 दिन पहिने हमरा शिकायत भेटल छलए। ओहिठमा बिजलीके कारणे ओकर कोनो मशीन छै जे जरि गेल छै, ओहिमे मिस्त्रीके बजा कऽ ओकरा लगेने छी। ओ पम्प निकालतै, कतहु तार तार गलि गेल छै, ओ पम्प निकालि कऽ तुरन्त ओकरा भेजल गेल छै। ओ गेल छै इलेक्ट्रिशियनके एहिठमा, ओ ठीक भऽ कऽ एतै, 1 सँ 2 दिनमे ओ पानि स्टार्ट भऽ जेतै। मनरेगा दिस अबैत छी, चूँकि चाहे ओ 15म वित्त आयोगके अगर बात करी तऽ टाइड अनटाइड ओहिमे कऽ देलकैए जे चाहे ओ टाइड होइ या अनटाइड होइ। टाइडके अगर बात करी तऽ 60% अहाँके मनरेगासँ करऽ पड़त, मतलब मजदूरसँ करऽ पड़त या मिट्टीके काज करऽ पड़त, ताहिके बाद 40% अहाँ जेबै। तऽ मनरेगा मजदूरके की अहाँ ओहिठाम भेट रहल छै पैसा, या फेर ओहोठामसँ जे बेर बेर आरोप लगैत रहै छै जे मुखिया जी निकासी कऽ देलनि, एहन तरहक किछु? देखियौ, सत्य बात हम अहाँके बतबै छी जे मनरेगाके प्रति उदासीन हम थोड़े रहै छी। हम जरूर ई बात एकदम मुक्त कण्ठसँ कहब। ओकर कारण छै, ओहिमे एतेक ने ओकरा प्रशासनिक प्रक्रियामे फँसा देने छै मनरेगाके जे एकटा साधारण जे मुखिया छै, ओ एतेक जटिल छै ओ प्रक्रिया जे ओकरा क्लियर करऽमे बड़ी दिक्कत होइ छै। पंचायत रोजगार सेवक छै, एकटा पंचायत रोजगार सेवकके दू दू टा पंचायत छै, ओ टाइमपर नहि भेटल। दोसर अहाँके योजना शुरू भेलै, ओकरा पाइके फ्लो हेतै, ओकर 200सँ 250 रुपैआ ओकर मजदूरी छै। सत्य बात छै जे 200 250 रुपैआमे कोइ मजदूर भरि दिन काज करऽ लए रहतै? ई ई व्यावहारिकता बात कहै छी। सरकारके जे 198 रुपैआ 30 पैसा निर्धारित छै, ओहिमे काज करऽ लए जल्दी नहि। तखन हारने हरिनाम, हमहूँसभ जेना तेना कहि कऽ जे तोरा आगुओ पाइ भेटतौ, तोरा 1-2 दिनके मजदूरी बढ़ा कऽ तोरा दऽ देबौ, ईसभ प्रलोभन कनि दऽ कऽ काज जे छै से जे हमरा एहिठमा भेलैए, बहुत सुचारू रूपसँ काज भेलैए। एहिठमा एक एकटा मजदूरके पेमेन्ट भेलैए। मजदूरके अगर पेमेन्ट किछु फँसि जाइ छै, पहिने फँसल हेतै, ओ होइ छै कि किछु मजदूर की केलक तऽ खा रहलै एहि बैंकक खाता जे डेड छै, ओ खाता ओहिमे दऽ देलक, ओकरा पाइ जाइमे पाइ फँसै छै, ओहूसँ पैसा नहि गेल। दोसर की होइ छै, सरकारके लेट लतीफी होइ छै पैसा भेजऽमे, ओहूसँ दिक्कत होइ छै। आ ओकरा बाद सरकार एकटा कहै छै जे 60-40के रेशियोमे 60% मैन पावर आ 40% मटेरियल लगा कऽ करू। जे काज हमसभ कऽ देने हेबै जनवरी फरवरीमे, मने मार्चके आशामे जे पेमेन्ट हैत, ओकर जे ई साहेबके कारणे, टेक्निकल असिस्टेंटके कारणे ओ मैटर फँसल छै। आइके डेटमे हमर कहै छी ओन रुपैआ जे सङ्गसँ दऽ कऽ काज एडवांस करेलियै, ओ मनरेगामे कहै छै जे आगूके अहाँके काज करैयौ तखन पेमेन्ट जायत, तऽ कमसँ कम 15सँ 20 लाख रुपैआ लगै छै जे उधारी छै। अपने कहलहुँ जे 15सँ 20 लाख रुपैआ जे छै से फँसल छै। प्रायः ई बहुत मुखियाके कथन छनि। खैर, पैसा तऽ आबि जेतै, चाहे जेना आबै। ओ सम्पूर्ण चीज जे छै से जनताके हाथमे आओर सरकारके हाथमे छै। बाँकी आब हम अबैत छी जे एतेक दिनका जे कार्यकाल रहलैए, ताहिमे लाभुक जे छै से कतेक छथि? इन्दिरा आवाससँ लऽ कऽ प्रधानमंत्री आवासके योजनामे कतेक की केना छै? पेंशन, वृद्ध पेंशन कतेक छै? विकलांग कतेक छै? ओहिके बाद विधवा पेंशन कतेक छै? अगर एकर कोनो डाटा अहाँ लग होइ तऽ अहाँ हमरा बता सकै छी। डाटा अइ हमरा लगमे, एकदम एग्जैक्ट डाटा अइ। ओ अहाँ साइटोपर जा कऽ खोलि कऽ देख सकै छी। हमरा एहिठमा सबसँ पहिने पेंशनके बात हम कहै छी, तऽ पेंशनमे हमरा एहिठमा मुख्यमंत्री वृद्धजन पेंशन 545 आदमीके भेटै छनि। एहि पंचवर्षीयमे या टोटल एखन तक? टोटल अखन तक, जी जी। आ वृद्धावस्था पेंशन छनि जे छै जे 520 व्यक्तिके भेटै छै। विधवा पेंशन 40 व्यक्तिके, 40टा महिलाके। लक्ष्मीबाई सामाजिक सुरक्षा छै जे सिर्फ विडोके लेल छै, तऽ ओ 30टा महिलाके भेटै छनि। इन्दिरा गाँधी विकलांग पेंशन जे हमरा एहिठमा 18 व्यक्ति अइ, ओकरा 100% भेटै छै जी। 18 के 18? जी जी। आ ओहिमे आओर छै बिहार राज्य विकलांग पेंशन 34 व्यक्तिके। तऽ ई 18, 34 मे जे हमरा एहिठाम विकलांग छथि, टोटल 1187 आदमी पेंशनके लाभुक छथि हमरा एहिठाम। एहिमे जे छै से बड़ा बढ़िआँ अपने कहलहुँ हँ। कनि हम अन्तर जानऽ चाहबै, कारण एहि लोकके लेल सेहो बढ़िआँ रहतनि जे मुख्यमंत्री वृद्धजन पेंशन आओर वृद्धावस्था पेंशन, एहि दुनूमे की अन्तर छै आओर एकर राशि अलग अलग छै या एके छै? नहि नहि, राशि एके समान छै। मुख्यमंत्री वृद्धजन पेंशन बिहार सरकार दै छै। तऽ ओहि जाहिसँ क्राइटेरिया की छै ओकर? ओकरो सेम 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 क्राइटेरिया छै, ओकरा कोनो क्राइटेरियामे अन्तर नहि छै। आब तऽ मुख्यमंत्री वृद्धजन पेंशनमे तऽ पहिने छलै जे BPL मे जिनकर नाम हेतनि, तऽ BPL खतम भेलै, तऽ ओकरा बाद भऽ गेलै जे फ्री भऽ गेलै सभके, जिनकर उमर 60 बरससँ ऊपर भऽ गेलनि हुनका अहाँ दऽ सकै छियनि। वृद्धावस्था पेंशन छै, ई भारत सरकार दै छै। ई दुनू एक गोटा के भेट समान सकै चीज छै? छै। नहि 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 नहि, कोनो एकेटा। या तऽ मुख्यमंत्री लिए या वृद्धावस्था पेंशन लिए। और ई लक्ष्मीबाई विधवा पेंशन तऽ ठीक है, लक्ष्मीबाई सामाजिक सुरक्षा ई की छै? एहिमे छै जे लक्ष्मीबाई सामाजिक सुरक्षा पेंशन जे छै ओहिमे छै जे कम उमरमे जे विधवा भऽ जाइ छथि तिनका लेल ई लक्ष्मीबाई सामाजिक सुरक्षा पेंशन छै। आओर ई विधवा पेंशन ऑन the होल, हँ, जहाँ नॉर्मल छै, जिनकर एज बेसियो छनि तिनको भेटै। एहिमे राशि की इहोमे 400 के छै? जी जी, सब सेम से सेम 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 छै। जी जी। और इंदिरा गांधी विकलांग पेंशन? इंदिरा गांधी विकलांग पेंशन राष्ट्रीय स्तरसँ ओ सैंक्शन होइ छै। तोरे झंझट छलै तऽ बिहार राज्य, बिहार सरकार द्वारा एकटा बिहार राज्य विकलांग पेंशन दऽ कऽ ओ आसान सुलभ तरीका बिहार सरकार निकाललकै। 34 आदमीके हमरा एहिठमासँ टोटल 1187 आदमीके हमरा एहिठमा पेंशन भेटै छनि। अच्छा, ठीक छै। अब ओहिके बाद जे छै से किछु हम इंदिरा आवास सेहो देख रहल छी और प्रधानमंत्री आवास, तकरा विषयमे सेहो हम जानकारी। इंदिरा आवास योजना भेलै जे ई 2016 तक चललै ई योजना। हमरा एहिठमा 1887 व्यक्ति जिनकर घर कच्चाके रहनि तिनका भेटलनि। ओहिमे तऽ राशि अलग अलग छलै कखनो। हँ, कखनो देखियौ, जाहि समयमे हमसभ आयल रहियै ओहि समयमे 2001मे तऽ 20,000 रुपैआ रहै, आओर ओहि सङ्गे 10,000 एकटा रहै जे बुनियादी, ओ मरम्मतके लेल देल जाइत रहै, तऽ बुनियादी आवास रहै, तऽ ओकरा ओकर कतहु काउंट नहि छै, ओकर डटो नहि अइ हमरा लगमे, डटो नहि छै। इन्दिरा आवास योजना जिनका 20,000 रुपैआ भेटलै, फेर ओ 35,000 पर गेलै, फेर 45,000 पर गेलै, फेर ओ 70,000 पर गेलै, ओकरा बाद आइ 1,20,000 रुपैआ पर प्रधानमंत्री आवास योजनामे भेटै छै। तऽ इन्दिरा आवास योजनामे हमरा एहिठाम 1887 व्यक्ति जे लाभुक भेला, लाभान्वित भेला ओहिसँ। आ प्रधानमंत्री योजनामे 217 आदमीके एहि पंचवर्षीयमे, किया तऽ हमरा एहिठमा 2017सँ जे स्टार्ट भेलैए ओहिमे 217 व्यक्तिके इन्दिरा प्रधानमंत्री आवास योजनामे घर भेटलनि हेँ। आओर आगुओ अखन तुरन्त नम्बरपर 246 व्यक्ति छथि। अच्छा, 246 व्यक्ति छथि जिनका सब सारा कार्य भऽ गेल छै। चूँकि आचार संहिता लागि गेलै तऽ सरकार ओकरा अखन रोकि देने छै। आचार संहिता खतम हेतै हुनका भेटतनि, निश्चित हुनका खातामे रुपैआ चलि जेतनि, एहिमे कोनो डाउट संशय नहि छै। ताहिके बाद हम अबैत छी कनेक बिजली दिस, जाहिठाम रिपोर्ट हमरा सब केलहुँ ओहोठाम जे छै से हम जनबाक कोशिश केलियै बिजली, तऽ हमरा ई पता लागल जे बिजली पर किछु काज शायद जे छै से अहाँ नहि केलहुँ हेँ, वा किछु अहीँके जे विरोधी सब छथि जिनकर फोन हमरा तक आयल हँ, जे लोकनि कहलनि जे मैनिपुलेटेड अहाँ सब रिपोर्ट केलहुँ हेँ, तऽ हुनका लोकनिक कथन छनि जे मुखिया जीके जे चमचा बेलचा सब छथिन या नजदीकी छथिन तिनका स्पेशली लाइट लगायल गेल हँ। एहिमे की सत्यता छै? नहि नहि, कोनो लाइट नहि लगायल गेल छै। लाइट लगबे नहि केलियै? नहि, हमरा एहिठमा लाइट पर एकोटा वर्क नहि भेलै, आओर हम कारण बतबै छी, ओकर एकटा साधारण उदाहरण छै। 15वीं वित्त आयोगमे ई एकटा जोड़ि देलकै जे गलीमे रोशनी, ओकरा देख कऽ परिहारपुरके मुखिया श्री विनोद यादव जी 2 साल लाइट थोड़े हमरा सब लेल ओ मुश्किल अइ एखन, किया तऽ जनता तऽ कहै छै जे परिहारपुरमे हम देखै छियै लाइट लागल। परिहारपुरमे छै, उड़नाथ जी लगलनि, बिल्कुल। हँ। भवानीपुरमे। तऽ हमरा लगैए जे बहुत ई दुस्साहसके बात भेलै, हम ओतेक साहस नहि कऽ सकै छी, हम ई एक्सेप्ट करै छी कि दुस्साहस भेलै। सरकारके 15वीं वित्त आयोगके जे रुपैआ अखन नहि ओकरा कहलकैए जे अहाँ डोंगलसँ पेमेंट करियौ, जाहि समयमे ओ चेकसँ पेमेंट होइ छलैए, या तऽ ओहिसँ केने हेथिन या घरसँ देने हेथिन। 15वीं वित्त आयोगके रुपैआके हमसभ 1 रुपैआके सिर्फ मास्क खरीदगीके बाद हमसभ 1 रुपैआ ओकर यूज नहि केलियैए, किया तऽ सरकार अपने हमरा सबके आइ तक जे चिट्ठी देलकै ओहिमे हमरा लगैए जे या तऽ सरकार कन्फ्यूज छै या हमरा कन्फ्यूज भऽ गेल छी, हम क्लियर कोनो मार्गदर्शन छैहे नहि ओकर। अच्छा, गलीके सङ्गे नाली सेहो छै वएह सात निश्चय प्रथममे, तऽ की नाली पर अहाँ ओहिठाम वर्क भेलैए? नालीके नाली तऽ कतहु ने कतहु लऽ जा कऽ दण्ड हेतै, कतहु ने कतहु खसेबै ओकरा। तऽ असलमे छै जे हमरा एहिठाम जे हमर पूरा पञ्चायत छै ओ P W D R W D सड़कके किनारे बसल छै। ओहिठमा चूँकि दुनू बगल जमीन छै आर डब्ल्यू डी के, आओर एखन हमर जल संसाधन मंत्री माननीय संजय बाबू छथिन। संजय बाबू कए बेर एहिमे कोशिश केलखिन जे एहिठमा सड़क बनै, नापी भेलै, आर आर डब्ल्यू डी के जतेक इंजीनियर सब, चूँकि ओहिमे फंडिंग नहि भेलै ताहि दुआरे ओ डिपार्टमेंट नहि करा पेलै। हम जे करेबै हमरा ओ पावर नहि अइ। तेसर चीज छै रहि गेल गलीमे, तऽ अहाँ सोचि सकै छी जे जे 8 फीट जतऽ रोड बनबऽ लए हमरा बड़ी मशक्कत करऽ पड़ैए, अहाँ रोडेसँ अहाँके दुश्मनी अइ, अहाँ रोडेपर टाट लगा देबै, नहि हम नहि बनबऽ देब, हम की नाली बनबऽ जेबै तऽ हमर की दुर्दशा हैत, लोक की करता। हम कोशिश केलिए जे नाली एहि सङ्गे बनै, लेकिन ओ पानि फेर खसतै कतऽ? नाली बना देबऽमे नहि कोनो दिक्कत छै, नाली बना देलाके बाद इहो व्यवस्था चाही सरकारके जे ओकर साफ करऽ लए व्यवस्था चाही, नहि तऽ ओ कहतै जे हमरा आगूमे नाली जाम करबा देलक मुखिया, हमरा साफ नहि करबबैए। तऽ नाली बनाबऽ लए नहि दिक्कत छै, फेर ओकर सफाइपर सेहो हमरा ध्यान देबऽ पड़तै। तऽ ओहि सङ्गे सफाइ दोसर छै कि ओ आखिर नालीके जे गन्दा पानि छै से कतऽ हम डम्प करबै, केकरा घरके आगू दऽ कऽ लऽ जेबै आ केकरा घर लगमे हम चीर कऽ खसा देबै। कोनो हमरा एहिठाम एहन कोनो झील नहि छै, नहि एहन कोनो, ओ जेतै तऽ बाढ़िके जे बारिशके जे पानि होइ छै ओ तऽ लोक मने जल जमाव होइ छै ओहिसँ अनेक तरहके। एखनो हमरा चौरमे चलू जे गाँवसँ सटल छै, ओहिमे एखनो अहाँके भरि छाती पानि भेटत। एहि समयमे ओहिमे भरि छातीसँ कम पानि नहि भेटत। ओहिमे कतऽ अगर हम नाली बना देबै तऽ ओही नाल एखन तक तऽ कमसँ कम छै जे ओ पानि गाँवमे नहि अबै छै, जखन नाली बना देबै तऽ ओकरा तऽ गामो तक पहुँचऽके रास्ता भेट जेतै निश्चित। तऽ हमरा गामोमे पानि लागत, तखन तऽ आओर हेतै जे मुखिया नाली बना देलकै ओहिसँ गाँवमे पानि लगबबै छै। ईसब समस्या छै, ताहि दुआरे नालीके दिशामे बहुत बात आगू सोचिकऽ एखन तक हम नालीमे काज करऽके कार्य नहि केलियै। जतऽ टेम्प्रोरी पानि लगलै जे सी बी लऽ गेलहुँ, कटवा देलियै, पानि तत्काल बहा कऽ ओकर प्रॉब्लम सॉल्व भऽ गेलै, बात खतम छै। राशन कार्ड दिस अबै छी। राशन कार्ड एहि दुआरे जे लॉकडाउन लगलै पछिला 2 सालसँ जे छै से पूरा त्राहिमामके स्थिति छै, तऽ ताहिमे बहुत गोटा जे छै से बाहरसँ सेहो गाँव अयलै, रोजी रोटी लोकके छुटलै। तऽ अहाँ ओहिठाम की राशन कार्ड बनेबाक लेल लोकके जे छै से एड़ी चोटी घसऽ पड़ै छै कि ई चीज भऽ रहल छै सहजतासँ? हमरा हमरा एहिठमा सबसँ पहिल बात हम कहै छी जे हमरा एहिठाम आवासीय प्रमाण पत्र होइ, अहाँके दाखिल खारिज हुए या किसान सम्मान निधिके अप्लाइ होइ, अहाँके कोनो क्षति फसल क्षतिके योजनाके बात होइ, तऽ हमरा एहिठामके लोकके कमसँ कम एतेक जरूर छै जे प्रखण्डके दौड़ नहि लगबऽ पड़ै छै आओर जिलाके दौड़ नहि लगबै छै। हमरा एहिठाम आब सरकार देलकैए कार्यपालक सहायकके आ ओ सभटा कम्प्यूटर लऽ कऽ बैसै छै। हमरा एहिठाम 2005सँ वसुधा केन्द्र स्थापित छै। वसुधा केन्द्रपर अहाँ देखबै, अहाँ कखनो दिनमे आयब तऽ लोकके भीड़ रहै छै। जेना प्रखण्डसँ, प्रखण्डमे तऽ 25टा पञ्चायत छै, एकटा ओहि अनुपातमे एकटा पञ्चायतमे जे भीड़ हुअके चाही ग्राम पञ्चायतके मुख्यालयपर अहाँके एकदम भेटत वर्किंग आवरमे। आओर लोग अपन आवास पर आवासीय प्रमाण पत्र होइ, जाति प्रमाण पत्र होइ, ओ निर्बाध बनै छै। सारा सुविधा एहिठमा छै जे अहाँके ब्लॉकपर नहि जाय पड़त। ओही मे हमरा एहिठाम राशन कार्डके सेहो अप्लाइ भेलै। हम स्वयं ओकरा पाछू लागल रहै छी आओर एखन किछु लोकके बनलनि हेँ, किछु लोकके इन्क्वायरी भेल छनि आ 400 ओकर फॉर्म लम्बित छै अनुमण्डल पदाधिकारी महोदय एहिठाम, जाहिपर काज हेतै। चूँकि आचार संहिता लागि गेलैए ताहि दुआरे ओ रुकल छै, नहि तऽ बहुत आदमीके एखन लगभग 136, 37 आदमीके कार्ड ओ भेट गेलनि, अनाज भेटनाइ शुरू भऽ गेलै। ओ जे बाहरसँ अयलथि हेँ हुनको बहुत लोक जे कार्ड एहिठमा छोड़ि कऽ चलि गेल चलता तऽ पहिने हुनका एहिठमा भेट जाइ छलनि हुनका परिवारके, लेकिन जहियासँ अथी अथी भऽ गेलै, बायोमेट्रिक भऽ गेलै, तहियासँ बन्द भऽ गेल छलनि हेँ। तऽ बहुतके लगलनि हेँ, ओहो एकटा प्रॉब्लम छै। बहुतके बायोमेट्रिक भेलै नहि, बहुत आबिकऽ तऽ बायोमेट्रिक करेलकैए, बहुतके छै एहन छै जे सरकार ऊपरेसँ बन्द कऽ देलकैए, तऽ फेरसँ ओकरा नयासँ अप्लाइ करऽ पड़ै छै। तऽ ओसभ कार्य एकदम अनवरत रूपसँ होइ छै आ कतहु जाय नहि पड़ै छै, पञ्चायत भवन ओहि लए काफी छै। पाँचम बेर जे छै से प्रायः अपन उपस्थिति दर्ज कऽ रहल छी। ई दोसर जे पंचायती राजके शुरुआत भेलै ताहिवलामे, तऽ चुनाव चिन्ह अहाँके की छै आओर क्रमाङ्क की रहतै, आओर अपन क्षेत्रके जनतासँ अहाँ सब की आह्वान करऽ चाहबै? हमर पत्नी एहि बेर चुनाव मैदानमे फेर दोसर बेर एली है आओर हुनकर छाप जे छनि ओ ढोलकक छाप छनि, जे ई वी एम के दोसर नम्बरपर छै आ ओहीपर बटन दबाबऽके छै। आओर हम जनतासँ दू चारिटा बात हम कनि थोड़ेक विस्तृत हैत। बहुत तरहके अफवाह दै छै किछु लोग। हमरा एहिठाम की केने छथिन जे हमर जे साल भरिके एक बेर जे जाइ छै बजट ग्राम पञ्चायतके, ओकरा डाउनलोड कऽ लेलहुँ, लोकके देखेने फिरलहुँ। ओहिमे तऽ अनुमानित जाइ छै, सरकारके बजट जाइ छै ओ ग्राम पञ्चायतके, ओ देखबैत फिरलहुँ जे ई एतेक रुपैआ खा गेलखिन। ओ कमसँ कम ई बुझौत जे ओ बजट छै, ओ रुपैआ खायल नहि जाइ छै। दोसर छै जे एकटा दोसर बात लोकके कहै छथिन जे ओहन छथि जे मुखिया जी कड़गर रूपे रहै छथिन, बहुत ढील नहि लोकके दै छथिन। तऽ की कहू जे घरके गार्जियने ढील रहतै, ओकर धियापुता तऽ उदण्ड भऽ जेतै। तऽ हम चूँकि कड़गर गार्जियन छी आओर हम जाबे तक अहाँ सबके आशीर्वाद हमरा भेटैत रहत, हम कतहु ढील नहि देब। हम नहि एहिठाम अवैध रूपसँ शराब पीबऽवलाके, अवैध रूपसँ समाजमे कुरीति फैलाबऽवलाके, कोनो तरहक अपराध करऽवलाके कतई ढील नहि देबऽके चाही, कोशिशमे हम रहब। दोसर छै जे हमरा एहिठाम अगर सामाजिक कुरीति बढ़तै, सभ्य समाजके घरसँ बाहर निकलनाइ बन्द भऽ जेतै। महिला मुखिया छथि हमरा एहिठाम, हम एतेक बात तऽ जरूर छै, आइ तक महिला सुरक्षित छथि। हमरा एहिठाम महिलाके सुरक्षाके गारंटी छै, कोनो तरहक दिक्कत नहि छै। प्रायोरिटीपर महिलाके बात सुनल जाइ छै। पति सङ्गे पति अगर ओकरासँ झगड़ा करै छै तऽ पति पत्नीके सभसँ पहिने बात सुनिकऽ ओकर निदान कयल जाइ छै। दोसर बात छै जे हमरा एहिठमा जे ओल्ड एज आदमी छथि, जे रिटायर्ड पर्सन जकरा जिनका कहियौ जे 60 बरससँ ऊपर छथि, हुनका सङ्गे कोनो हुनकर धियापुता कोनो तरहक गलत बात नहि कऽ सकै छथिन। बहुत उदण्ड धियापुता होइ छै, मायो बाप सङ्गे केलक, लेकिन कमसँ कम हमरा ई विश्वास अइ जे हमरा लग तक अगर शिकायत आयल हैत तऽ ओहि बेटाके जरूर दण्ड देबाके कोशिश सामाजिके स्तरपर। हम इहो कहै छी जे अगर हम नहि करब, एतेक कड़गर रूपमे रहबै, तऽ प्रतिदिन हमरा एहिठामसँ 5टा केस थानापर जेतै, लेकिन कमसँ कम एतेक हम बचेने छी जे हमरा एहिठामसँ केस मुकदमा कोर्ट तक नहि जाइ छै। एहिठमा हमसभ ग्रामीण स्तरपर फरिया लै छी। आओर हम आगू उम्मीद करब, जनतासँ एतबे अपील करबनि जे अगर ई बुझाइ छनि जे हमरासँ बेसी काबिल केओ छनि हुनका उम्मीदवार, हमरासँ बेसी सेवा दऽ सकै छनि या हमरासँ बेसी हुनकर मान सम्मान दऽ सकै छनि, नाम ऊँचा लऽ जा सकै छनि पञ्चायतके, अखन जतऽ छनि ताहिसँ बेसी ऊँच, जतऽ हम पहुँचा देलियै ताहिसँ बेसी ऊँच लऽ जा सकै छनि, हमरा कतहु कहऽमे हिचक नहि छनि। अगर केओ हमरासँ बेसी दाबी अइ हमरा जे हमरासँ बेसी लऽ जाइवला छनि तऽ ओकरा देथुन। नहि अगर हमरा बुझाइ छनि जे नहि, ई आदमी हमर प्रतिष्ठाके बचेलक, समाजक प्रतिष्ठाके बचेलक आ गामक ग्राम पञ्चायतक प्रतिष्ठाके बचबऽवला एकमात्र ई व्यक्ति अइ, तऽ हमरा वोट कऽ कऽ, हमरा पत्नीके वोट कऽ कऽ पुनः हमरा लाबथु। आओर हम वादा करै छियनि जे अगिला पञ्चवर्षीय जे हमर सबके कार्यकाल रहत, ओहिमे आदर्श ग्राम पञ्चायतके रूपमे रघुनीदिहाट ग्राम पञ्चायतके नाम जिलाके सबसँ ऊपरमे प्रतिष्ठित हेतै, ई हम वचन दै छियनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू गोटेके जे हमरा समय देलहुँ आओर अपन बात जे छै से रखलहुँ, ताहिके लेल बहुत धन्यवाद। जी, अहूँके बहुत बहुत धन्यवाद छै, हमरा एहिठमा अयलहुँ, हमर एतेक बात कमसँ कम ई बात सब पुछलहुँ हमरासँ, तऽ हमरो एकटा सन्तुष्टि भेल। अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँके चैनलके धन्यवाद दै छी। धन्यवाद। तऽ ई छलाह है अनिल मिश्र आओर पूनम मिश्र। पहिले कहलहुँ हेँ जे जतऽ महिला प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन तऽ बहुतायत रूपेँ जे काज छै से पतिए करैत छथिन, लेकिन चूँकि ईसब कन्टिन्यूटीमे छथि तैँ जे छै से दुनू गोटाके बातचीत करबाक हमरा सब अवसर देलियनि। जँ इएहमे कोनो ब्रेक रहितै, एक पंचवर्षीय अगर गैप रहितै तऽ तखन जे छै से जे महिला प्रतिनिधि रहितथि तिनकेसँ हमरा सब सवाल जवाब करितहुँ। अगर ओ बजबामे सक्षम होइतथि तऽ हुनका सङ्गे बातचीत करितियनि, अन्यथा जे छै से बातचीत नहि होइतै। आगुओ जे छै से हमरा सबके इएह रहत जे जतऽ पति पत्नी जे कोनो पञ्चायतमे लगातार ओ बनल छथि तऽ ताहिठाम दुनूके बैसा कऽ बातचीत कयल जाय, कारण बजतथि पतिए, महिला जे छै से एखनो तक बहुत रास आबि नहि रहल छथिन। खास कऽ एहिबेर जे छै से बहुत रास महिला औतथि, कारण युवा सब आबि रहल छथि, युवती सब आबि रहल छथि, तऽ भऽ सकै छै अगिला पंचवर्षीयमे जे छै ओसब फ्रंटपर अबथि, लीड करैत अबथि। लेकिन एखुनका जे स्थिति छै से इएह छै। आओर अजुका अङ्कमे जे छै से एतबे। अगिला अङ्कमे फेर कोनो एहने स्थापित जे प्रतिनिधि सब छथि तिनका सबसँ या जे नवोदित छथि तिनका सबसँ हमसब बातचीत करब। ता धरि सहयोगी कमल मोहन ठाकुर आओर मनीषा झाके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। आओर जँ चैनल अपने सब यूट्यूब पर देखैत हैब तऽ एकरा सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, आओर फेसबुक पर अगर देखैत हैब तऽ एकरा लाइक आओर शेयर अवश्य करी। बहुत बहुत धन्यवाद, भेटै छी अगिला अङ्कमे। नमस्कार।